मंत्री आ बीजेपीक फायर ब्रांड नेता गिरिराज सिंह बिहारक महागठबंधन सरकार पर पैघ जुबानी हमला केलनि। ओ आरोप लगौलनि जे लालू यादव, नीतीश कुमार आ कांग्रेस पार्टी आतंकवादीक समर्थन करैत छै। एहि कारणे प्रशासन सेहो बहुत रास मामला पर मौन भऽ जाइ छै। नवरात्रिक अवसर पर आयोजित फलाहार कार्यक्रम मे भाग लेबाक लेल गिरिराज सिंह मुजफ्फरपुर पहुंचल छलाह, जखन ओ ई सब गप कहलनि। से ओ आओर की की कहलनि से एहि वीडियो मे सविस्तार कहब, मुदा ताहि सँ पहिले नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी राशि। जब कोई भारत में, बिहार में सनातन धर्म पर प्रहार करेगा तो गिरिराज की आवाज, गिरिराज की जुबान बंद नहीं रहेगा। ये शिक्षकों, आज माँ उपासना का व्रत है, ये इनमें हिम्मत है कि जब रोजा चलता हो तो कभी ये ऐसा पत्रक निकालें, ऐसा तुगलकी फरमान निकालें। पाकिस्तानी क्रिकेट टीम पर भारतक शानदार जीतक बाद पटाखा दगेला पर दू समुदायक बीच झड़पक सवाल पर केंद्रीय मंत्री ई जवाब देलनि। जनतब दी जे शनि दिनक रातिमे मुजफ्फरपुरक गुदरी रोडमे भारतीय टीमक जीतक बाद एकटा समुदायक लोक पटाखा फोड़य लगला। ओकर विरोध कयल गेल तऽ दू समुदायक बीच मारपीट भऽ गेल। प्रशासन समय पर पहुँचि गेल आ मामलाके शांत कराओल गेल। गिरिराज सिंहसँ जखन सवाल कयल गेल तऽ ओ महागठबंधन सरकारमे शामिल नेता आ कांग्रेस पार्टी पर आतंकीक समर्थन करबाक पैघ आरोप लगौलनि। मुजफ्फरपुरमे गिरिराज सिंह फैंस क्लब दिससँ पिछला बहुत रास बरखसँ नवरात्रिक मौका पर फलाहार कार्यक्रमक आयोजन कयल जाइत छै। केंद्रीय मंत्री ओकर उद्घाटन केलनि। एहि मौका पर ओ मीडियासँ खुजि कऽ गप केलनि आ नीतीश लालूकेँ सनातन विरोधी बतबैत कहलनि जे एतेक पैघ त्योहारक मौका पर शिक्षक लोकनिकेँ ट्रेनिंगमे लगाओल जा रहल अछि। ई नीतीश कुमारक तुगलकी फरमान छै। ओ आगू सवाल करैत कहलनि जे कखनो रमजानक महीनामे शिक्षक सभकेँ परेशान किएक नहि कयल जाइत छै। हिन्दूक त्योहार नवरात्रि पर हुनक तुगलकी फरमान आबि जाइत छै, मुदा जनता हुनका समय अयला पर जवाब दऽ देत। गिरिराज सिंह दशहराक मौका पर आयोजित फलाहार कार्यक्रमक समर्थन केलनि। ओ कहलनि जे फलाहारक आयोजन तऽ पूरा देशमे कयल जेबाक चाही। केहन लागल ई रिपोर्ट से कमेंट बॉक्स में लिख अवश्य पठाबी आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पहुँचल सहयोग कर विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।